उएह छियै। जँचबऽ पड़तै छी, जँचबऽ पड़तै। बहुत जगह हारि गेलियैए, कहाँ दरभंगा पटना गेलियैए, विराटनगर राजो बिराजमे हारि गेलियै। आब देखै छियै जे दबाइ दोकान छै बगलेमे, जँचबऽ पड़तै। किएक तऽ नहि जँचेबै तऽ नहि हेतै, जँचबऽ पड़तै। देखै छियै बहुत बढ़िआँ छै दोकान, एक नम्बर छै दोकान, जँचबऽ पड़तै। डॉक्टरो बाबू छै, डॉक्टरो बाबू छै। प्रणाम प्रणाम डॉक्टर बाबू, प्रणाम प्रणाम प्रणाम। बैसू बैसू। आलो डॉक्टर बाबू। की भेलै, की समस्या छै अहाँके? जी, बहुत समस्या छै डॉक्टर बाबू। की भेल कहू तऽ? डॉक्टर बाबू, हमरा से अपनेके चौटे हारि गेलियै हम। आ 3 महीना लऽ कऽ दरभंगा गेलियै, पटना गेलियै, बिराटनगर गेलियै डॉक्टर बाबू, राजविराज गेलियै। एहन संजोग अपनेके नजरि पड़ि गेलियै। हँ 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 बेमारी छै हजूर। तऽ बेमारी एहन छै जे केतारीके जड़ि देखै छियै पेटमे फटलै बेमारी। आ चीनी बेमारी। आ तकर बाद अपनेके शक्कर, मिश्री बेमारी। जी, सब फैल गेलै हमरा डॉक्टर बाबू, हमरा पेटमे। आ मिश्री फैल गेलै, चीनी। आरो तो एहन बीमारी तऽ हम पहिल बेर सुनि रहल छी। जी, हमरा अनुभव लगैए। अच्छा रहू, हम अहाँके चेक करै छी। जी, चेक करऽ पड़तै अपनेके से। आ हाथ उठाउ। जी। हँ। ई बीमारी तऽ अहाँके चीनी बीमारी होइ छै। जी, चीनी आ शक्कर आ मिश्री कतारी फड़लै हजूर। आरो तो ई बीमारी पहिल बेर हम सुनै छी। जी, तऽ आब आब अथी चलल नजामे जी। हँ हँ नजामे जी बीमारी चलल। एकटा बीमारी हजूर डॉक्टर बाबू, हमरा मन लगैए खाइ लए। आलूके रोटी, मड़ुआके तरकारी, गहूँमके चटनी। आरो तोरी, ई तऽ पहिल बार हम सुनि रहल छी। जी, खाइ लए मन लगैए हमरा। तऽ बाक्सा पत्ताके पानि। हँ हँ जे दुनू तीनू टाइम अपने हमरा प्यास लगैए वएह। अच्छा अच्छा ओ पानि पीबै कि केना? अच्छा, अहाँ सुतू तऽ हम चेक करै छी। जी, से सुतू, हम अहाँके चेक करै छी। टांग ऊपर करू। जी। कतऽ दुखेबे तुखेबे करै छै? जी, एहिमे लगैए हमरा हजूर, एहि कता कतारी फड़ल छै। एहि कता अपनेके शक्कर, एहि कता अपनेके चीनी, आ एहि कता लगैए एकरा मिश्रीके ढाला। आब तो ई बीमारी हम पहिले बेर देखै छी। जी, आ अपनेके हमरा सुति कऽ उठै छियै ने रातिमे, भरि दै छै जगले। आ दिनके लगैए ओंघी। ओंघी। दिनके मन भरि दिन सुतले रही। आ रातिके भरि राति जागले रही। अच्छा अच्छा अच्छा, रहू, हम देखै छी एखन। जी, आ एकटा बात डॉक्टर बाबू। ओ करैलाके पानि या बाक्सा पत्ता खिचड़ी हमरा मन लगै छै खाइ लए। से अपने एक बेर जाँच कऽ देखल जाउ, जाँचल जाउ। ए जी। अहाँके ई चीनी शक्कर वाला बीमारी नहि होइ छै। डायबिटीज होइ छै, ओकरा मधुमेह कहल जाइ छै। मधु नून मधुमेह कहै छै। जी। जकरा चीनी रोग कहै छै। से चीज अपनेके भेल छै। आ ई डॉक्टर बाबू, ई जे मन लगै छै हमरा। की मन लागैया? जखनी 12 बजे छै ने दिन, तखनी मन होइ छै हमरा जे अपने कहलहुँ जे आलू रोटी, गहूँमके चटनी, मरुआ तरकारी, इएह सब मन लगै छै खाइ। एगो सब मन लागैया खाइ लए? खाइ लए मन लगै छै। अपने ई सब खेलियै? जी नहि, कहलियै जे कोन भाते बनेबै एकरा। आलूके रोटी खा सकै छियै ने? आलू रोटी कोना खेबै? अहाँके चीनी बीमारी भए गेलै, तखन केना खेबै आलू रोटी? तऽ चीनी बीमारी भेलै की खेबै हजुर? कतारी अथी शक्कर खेबै कि कतारीके रस? नहि नहि, ओ सब कुछो नहि खायके छै चीनी बीमारीमे। अहाँ छै से रोटी खाउ, हँ, आलू तालू नहि खाउ, जमीन तरके सामान सब नहि खाउ। जमीन तरमे सामान नहि खाउ? जेना आलू भेलै, जेना शकरकंद भेलै। तऽ ई सामान सब नहि खायके छै। मुरइ भेलै, गाजर भेलै, ई सब नहि खायके छै। आ जमीन ऊपरमे जे फड़तै से खेबै। ऊपरमे, जमीन ऊपर आलू फड़ै छै अपने, सब्जी की खेबै? आम? आम नहि खेबै, करैला खेबै। जी, करैला गाछीमे होइ छै, घर पर होइ छै? करैला गाछिएमे होइ छै। लत्ती में होइ छै। लत्ती में? हाँ। अपने के जे घर अथी नहि खाइ जमीन तर में, तो भेलै ने घरे पर। हाँ, तऽ घर के ऊपर में भेलै ने। घर के ऊपर। तर में तऽ नहि फड़लै। अच्छा, अपने के सब्जी नहि खा सकै छियै? कोन सब्जी? ई जेनाकि जे जेना अपने कहलियै आम, हाँ हाँ जम। हाँ हाँ जमके सब्जी होइ छै ने? हाँ, जमके सब्जी नहि होइ छै। जम लोग ओहिना पाकै छै तऽ खाइ छै। जी, अथी नहि छै डॉक्टर बाबू, सब्जी लतामके? लतामके सब्जी? जी। लताम पाकै छै तऽ लताम लोग तोड़ि के खाइ छै। तो सब्जी नहि खाइ छै? लताम सब्जी नहि सुनलियै आइ तक खाइ छै। अरे बा, अपने सब हजूर तऽ अपने ले जे पुछलियै, पूछै छियै। हाँ, कोनो हाँ। सब्जी खेबै? हाँ हाँ अच्छा, सब्जी अपने के अथी नहि होइ छै चतरि के? तेतरिके? जी। तेतरिके सब्जी तऽ नहि होइ छै। अहाँ खेने छियै? जी, ओ कहै छै खूब लगै छै खाइ खटरूस खटरूस। खटरूस खटरूस खेने छियै अहाँ सब्जी? जी, खेने। तऽ ओकर चटनी होइ छै। जी। चटनी बनबै छै लोक। जी, चटनी बनबै छै। हाँ, चटनी बनबै छै। आ रामझुंगनो सब्जी होइ छै? रामझुंगनीके सब्जी होइ छै। आ हजूर, एकटा बात। हाँ। कुम्हरके खिचड़ी नहि खा सकै छियै? कुम्हरके खिचड़ी? खिचड़ी। कुम्हरके खिचड़ी तऽ भोर भोरके। कुम्हरके खिचड़ी तऽ नहि खाइ छै। कुम्हरके लोक तरकारी खाइ छै। तरकारी खाइ छै? हाँ। खिचड़ी नहि बनै छै ओकर? खिचड़ी केना बनतै? खिचड़ी तऽ अन्नके बनतै की। आ कुम्हरके ओकरा अथी कए कऽ, सोहि कऽ आ ओकरा सुखा कऽ आ ढेकीमे कुटि कऽ पिसा कऽ नहि हेतै खिचड़ी? पिसा के भए जेतै अहाँके। जी। तऽ कुम्हरौरी बनबै खातिर। कुम्हरौरी। हाँ, कुम्हरौरी लोक बनबै छै ने। जी। हाँ, कुटि पीस के ओकरा से कुम्हरौरी बनेलक। अच्छा डॉक्टर बाबू, सजमनिके भात? सजमनिके भात? जी। चाउरके भात होइ छै, सजमनिके तऽ तरकारी होइ छै। सजमनिके नहि होइ छै भात? सजमनि भात केना हेतै? आ ओकरा अपनेके ओकरा भापि कऽ, उतारि कऽ, भापि कऽ, सुखा कऽ आ ओकरा कुटि कऽ ढेकीमे भात नहि हेतै? ओ कुटि के भए जेतै अहाँके, ओ सब चटनी भए जेतै। चटनी भए चटनी जेतै। भए जेतै। अरे ओकरा तऽ बाप। बनायल जाइ छै। ओकरा तऽ अहाँके काटि के तब ने बनेबै। जी। सब्जी ओकरा तरकारी बनबऽ पड़ै छै। जी। ओ खाइ छै। अच्छा, एकटा बात डॉक्टर बाबू। हाँ, कहल जाउ। पेटमे हमरा बड़ ठण्डी छै। तऽ मरचाइके पीस कऽ पानि पी सकै छियै? सुखला मरचाइके। सुखला मरचाइके पीस के पानि। नहि, ओ तऽ अहाँके पेटमे दर्द करत। आ ठण्डी जे छै पेटमे। पेटमे ठण्डी छै तऽ की हेतै? गरम पानि पी लेबै। तब ठण्डी निकालतै। ओ गरम मरचाइके पानि पीबै तऽ निकालतै ठण्डीके। नहि नहि नहि, तऽ अहाँके पेटमे दुखाबऽ लागतै। जी, दुखाबऽ लागतै। हाँ, ओ तऽ पेटमे ठण्डी छै। जी। पेटमे ठण्डी तऽ नहि होइ छै, पेट गरमे रहै छै। गर्मी रहै छै। हाँ, तऽ पेटमे ठण्डी नहि होइ छै, पेट गरम रहै छै। जी। तऽ ओहिमे अहाँ छै से पानि पी सकै छी। जी। हाँ, विशेष ठण्डा लागलै तऽ गरम पानि कए अच्छा, एकटा बात डॉक्टर बाबू, ई जे बेमारी जे छेबे केलै आ ई निर्णय भकन्दर, सुरेन्द्र, हाँ हाँ ई भूत बा, इहो सबके दबाइ अपने राखै छियै? जी हाँ। भकन्दर, सुरेन्द्रके? हाँ हाँ। दबाइ अपने क्या छाक पीबै? ओ अढ़ाई छाक पीबै तहीमे ठीक भए जेतै। अढ़ाई छाक? हाँ हाँ। तऽ अपने कतेकमे हेतै ओ? कतेक खर्चा पड़तै? नहि लागतै, 15-20 टका लागतै। कोन भारू? मोहर। मोहर? हाँ। तऽ अपनेके तऽ ठीक छै, तऽ अपने जा चलियै। हाँ हाँ। तऽ तब दबाइ अपने साँझमे देबै? हाँ, दबाइ अहाँ साँझमे जे एबै, हम बना कऽ राखि देब। बना हाँ, कहल जाउ। दबाइ अपने साँझमे देबे करबै हमरा। हाँ। अच्छा, एकटा बात अपने से पूछै छियै। हाँ। बहुत जगह तऽ नहि पुछलियै। हाँ। ई बात अपने से पूछै छियै। अच्छा। तऽ भोर साँझ दोपहर दारू पीबै? धौ, ठीक, एहन पेशेंट तऽ हमरा लग, एहन पेशेंट तऽ कहियो कहियो आबै छै हमरा लग। जी, अपने ई बात कहलहुँ, नहि पीबै तऽ केना जीबै? ओ दारू पीबै तऽ दारू तऽ अहाँके खराबी करत ने। जी, घरिया पीबै। घरिये पीबै? खाद वाला। अरे फिर एहन पेशेंट से हमरा पहिल पाला नहि पड़ल रहै। नहि। आइए हमरा पाला पड़ल एहन पेशेंट। नहि टाटा, ओ औताबू ने, औताबू टाटा, ओ हम गोर लगै छै, औताबू ने, औताबू ने। हैं तऽ कनि हमरा चित भरि दिअ। देखियौ, अहाँ दारू पीबै जी। तऽ अहाँके से लीवर खा जायत। लेभर? लीवर खा जायत, किडनी खा जायत। जी। अहाँ जे 10 दिन जीबै से अहाँ 5 दिन जीबै। हमरा चौक पर, इनरवा चौक पर हजूर तखन तखन दारू पियै छै आ दम दम दनाइ छै, तऽ कहाँ खाइ छै लेबर या देखियौ। किडनी? ओ सब जे छै जी। से धीरे धीरे असर करै छै। जी। अहाँ जे खेने जेबै, खेने जेबै, खेते असर जब कए देलकै जी। तऽ आदमी फुलि जाइ छै, फुलि के ढस भए जाइ छै, खतम भए जाइ छै। आ ओ लाटमे हजूर 2 पीस माछ खेबै, मुंगरीके फ्राइ। अच्छा। आ केना लेबै मुरही चूड़ा आ सुखला मरचाइ आ नून लेबै। ओ जे लेबै अहाँ? जी। ओ जे लेबै तऽ अहाँ तऽ सब दिन खेबै। जी, सब दिन खेबै। सब दिन खाइ छी अहाँ? जी। तऽ सब दिन जे खेबै आ एक दिन जँ अहाँके पैसा नहि रहत तखन केना करबै? तऽ पैसा नहि रहतै तऽ अथी छै घरमे, टका छै, टका। टका छै? हँ, टका छै। अहाँ जब दारूमे सब पैसा खर्चा कए लेबै, जी। यदि अहाँके परिवारमे पैसा नहि रहतै, भूखले रहि जेतै ओहि दिना, तब केना करबै? आ चाउर धान गहूँम छै, मड़ुआ है जो। ओहो अहाँ बेच लेबै तब? ओ अथी छै भूसी। भूसी? जी। भूसिए खेतै परिवारमे? नहि तऽ ओहो बेच लेबै। ओहो बेच लेबै भूसियो? गुंडा छै। गुंडा जब बिक जात तखन केना करबै? तब आब घर दुआर बेचऽ लगबै। आ धिया पुता कतऽ जेतै? धिया पुता आब कतऽ बादमे। बादमे जेतै? बादमे रहतै। तब अहाँके खेंघारि खेंघारि देत ने घर से? जी, केना खेंघारतै? कहतै जे ई हमर बाप सब कुछ बिलटा देलक हौ बाप, आब कथी लए एकरा राखबै, एकरा बरू एकरो भगा दे। तऽ ओ अपना धिया पुता कमा कऽ अपन फेर बना लेतै। हँ तऽ धिया पुता कमा लेतै, अहाँके तऽ भगा देतै। भगेतै? कहतै जे बाप रे बाप, हमर बाबू तऽ सब कुछ विनाश कए देलक, हमरा आरके भगा देलक घर से। जी। तऽ सब तऽ मने वनमे चलि जेतै, कोइ कोनो भागि जेतै, कोइ कोनो भागि जेतै, कोइ कोनो अपन जमीन लए कऽ बैठ जेतै, तऽ अहाँके फेर दिक्कत हेतै ने, फेर अहाँके बुढ़ारीमे के करतै? बोलेतै ने हजूर। बोलेतै ने अहाँ जब जखनी घर सब भगेलकै हँ। तखनी जाके बादमे सीन को घर बना कऽ घरेमे रहबै बादमे, तब तक भगेतै। अच्छा, सीनमे तऽ यौ नढ़िया रहै छै। जी। सीनमे? जी। सीन तऽ कोइ ओहिमे नढ़िया बैठै छै, जब नढ़िया चले तब केना करबै? तऽ अपने डॉक्टर बाबू था नहीं है, जाके देखियो शहर बाजारमे। हँ। तोरेमे रहै छै मकान, देने चौपरमे छै जमीन आ तरमे मकान। अच्छा। सब चीज अपने ओहिमे छै। ओहिमे छै। कल, इनार, ट्यूबवेल, सब चीज अभी ओहि भीतरीमे छै। ओहि भीतरमे तऽ ओ घर बना कऽ रहै छै। जी। तऽ अहाँ तहिना बनेबै? तऽ जी, ई जे छै से दारू पी सकै छियै ने हमे? नहि, दारू नहि पीबू। दारू से खराब चीज छै, स्वास्थ्यके लेल हानिकारक छै। जी। ताहि दुआरे दारू नहि पी कऽ जरूर एक पैसा अहाँ बचा कऽ अपन घर परिवारमे खर्चा करबै, सब संतुष्टिसँ खेतै पीतै। जी। आओर अहूँके मान सम्मान बढ़तै। जी। आओर अहाँके धियापुता आगू बढ़तै। जी। ओहि कारणे अपने दारू नहि खायल जाउ, दारू खेलासँ खराबी होइ छै। कोन दूर में लगलै, कोन डॉक्टर ले लिए दारू छोड़बै छै, कोन दूर में चलिए दारू नहि पीबै तऽ जीबै केना कऽ, दुइ मुंगरी माछ पीस खेबै केना, अपने कहै छियै नहि खाइ लए, अते मुरही चूड़ा दूटा मरचाइ सोखला केना खेबै निमक दए कऽ। अच्छा देखियौ, कोन डॉक्टर ले आबि दारू छोड़बै छै, दारू छोड़बै छै, कोन डॉक्टर ले आबि? हैं, एहन पेशेंट हमरा आइ आयल छलै, फर्स्टे आयल रहै एहन पेशेंट। बाप रे बाप, दिमाग खराब कए कऽ राखि देलक। एहनो कहूँ पेशेंट होइ छै? इनरवामे कहै छै सब दारुए पी कऽ सुतल रहै छै। आँय, इनरवामे कोइ मने बिना दारू पियैवला नहि छै? हँ, ई बात भेलै उचित? हँ, इनरवा गामके कमसँ कम बदनामी कए रहल छै ई सब। कमसँ कम दारू नहि पीबाक चाही, अपन घर परिवारमे लगना चाही, अपन घर परिवारमे इन्वेस्ट करना चाही, हँ, बाल बच्चाके आगे बढ़ाना चाही। तऽ सब किछु दारुए पीबै, दारुए पीबै, ई बात नहि नीक बात छै। हट, एहन पेशेंट आब एहन नहि आबत सएह नीक छै, वएह बढ़िआँ छै। धुक तेरी धुक, एहन कहीं पेशेंट होइ छै?